बनारस में इएह सब भेटत, ठंडई लस्सी वगैरह। लस्सी बनारस का और सुनता छे एकदम। लस्सी बना रहे हमारा ही ना। नहीं, लस्सी अगर पीछे रेडी हो गया। रेडी हो गया। ये भांग वाली ठंडई। हम ट्राई करेंगे। पहिल बेर मघैया पान ट्राई केलहुँ हेँ, एकर मिठास अलग छै। निकला बौआ, निकला निकला निकला। देखिए, सब नाव पर से उतरि रहल छै। आब आरती खत्म भऽ गेल छै ने। देखियौ एम्हर सब उतरि रहल छै धीरे धीरे। बनारस के स्ट्रीट्स, गोदौलिया, एतुका फेमस छै पान ई सब। अखन लस्सी पान सब एक्सप्लोर करबायब अहाँ सबके हम। देखै छियै भीड़, देखियौ। चलू आगाँ लऽ चलै छी। आब अहाँ सबके हम लस्सी और पान देखाबै छी, लस्सी खोआ किछो बढ़िआँ चीज। चलू, खाली फॉरेनर्स अहाँके देखाइ दे। देखियौ, ये जे छै, देखियौ, ओनली फॉरेनर्स, नो इंडियंस, फॉरेनर्स। देखियौ, विकासके एखन हम खुआ रहल छी। रहैया बनारसमे, एडमिशन लेलक, लेकिन 24 घंटा भेलै, लेकिन एकरा हम पूरा देखा देलियै। जाहि गलीमे सब भुतला जेतै, ओहि गलीमे हम घुमि रहल छी। चलू नहि, ई एकरा जानकारी छै ने, हमरा जानकारी है। भैया, दो दही वड़ा दे दो। अंदर आओ। ई आब एकरा आनलियै हम दही वड़ा खुआबै लए। रिव्यू देना, बस 30 रुपए का है। खाने के बाद देंगे रिव्यू। हाँ, खाने के बाद ही मांग रहा है। लड़का बेवकूफ है। खा के बताओ। हाँ, खा के बताओ कैसा है, केहन लगलो से बताओ। तोरा ककरौलोमे खुआबै छियौ तो खुआबै छियौ। मात्र 30 रुपैआके छै। देखियौ भैया। शुद्ध दही है। आँय, शुद्ध दही छै ने। हमरो भोरमे इएह लागल रहै। देखियौ, हमहूँ देबै, ई नहि जे एकरे टा खुआ देबै। हँ, देखियौ, भोरमे हमरा कैमरामैन ओहन नहि भेटल रहै, एखन भेट गेलै ना। हमरा एहिसँ मोन नहि भरत, आइ हम देबै कसि कऽ, सोचि लेने छी। ई हम ट्राई करबे करबै, बनारसी ठंडी लस्सी। एते उम्मीद से एलहुँ, अहाँ कहै छी लस्सी खत्म है। बताओ भैया, बहुत दुख हो रहा है। अखन हमरा नव गाँवके एकटा लड़की भेटल रहथि, विवाहित रहथि हस्बैंड संगे। एते फैन और एते सपोर्ट, मतलब दही वड़ा के पाइ दऽ देलखिन। ओ कहलखिन एकटा ट्रीट। कतबो कहलियनि, दऽ देलखिन। बाकी नीक लागल। ओ ऑफ कैमरा वाला लोक रहथि, ताहि दुआरे छोड़ि देलियनि, जाय देलियनि हँ। नहि नहि, ठीक छै। हुनका कैमरा नहि पसन्द छलनि हेँ, मतलब कहलथि जे हम वीडियो तीडियो नहि बनबै छी, ताहि दुआरे अवॉइड केलियै। या देखियौ, शिवजीके आरती लेल घाट पर अहाँके जा रहल छथि ई सब। अहाँके ठंडई छै, देखै छियै, ट्राई करै छियै। देखियौ, सब बजबै छथि, जेबनि केकरो लग नहि। सादा रहेगा ना? हँ हँ, भांग वाला तऽ घरो नहि पहुँच पायब। लस्सी है यार, कैसा? ठंडई है। लस्सी भी है, ठंडई भी है। लस्सी पिलाइए। ई सब ठंडई आ लस्सी दुनू पीबै की? लस्सी ठंडई दुनू ट्राई करै छी। जा, की दिक्कत छै? लस्सी बना रहे हमारा ही ना। नहीं, लस्सी अगर पीछे रेडी हो गया। रेडी हो गया। ये भांग वाली ठंडई। हम ट्राई करेंगे। लस्सी से हमारा पेट नहीं भरा तो हम ठंडे भी पियेंगे। दोनों ट्राई करते हैं। मांगने के लिए। देखिए भैया, लस्सी बनारस का ट्राई कर। तू पहले, तू ही ट्राई कर। छै दही ओरिजिनल और सुनता छै एकदम। ए, ये भी चाहिए। भांग दे रहे भैया। चाहिए भांग? नहीं नहीं भैया, भांग पहुंच नहीं पा। हम जहाँ से हैं वहाँ तो बस भांग ही चलता है, भांग और गांजा, लेकिन हमको नहीं चाहिए। सादा पीजिए आप। खुद ही हम लोग इतना भांग गांजा कहीं नहीं चलता है, कहीं नहीं चलता है। के का बुझाए जे बेहोश कर दे। बिहार से? हाँ, मधुबनी जिला से। ये तो BHU के हो गए अब बालक। हाँ, हम लोग ना पढ़ने वाले, ना लिखने वाले, ना घर के, ना घाट के, बेकार आदमी है हम लोग। दो लस्सी है। दो लस्सी। भैया एना कहलखिन हेँ, छोटा बिजनेस वाले हैं, कते MNC वाला सबके जे रहै छै पैकेज कितना का है, 10 लाख का, ओहिमे तऽ 28% टैक्से कटा जाइ छै। चलिए चलिए, अरे कोई नहीं भाई, भाई ऐसे ही थोड़ा मस्ती चल रहा है और कुछ नहीं, कोई सा बड़ा बात नहीं है। ऐसा पिलाइए जितनी बार आए तो आप ही के पास आए हैं। हाँ जी, यूट्यूबर हैं हम वहाँ पे, हमारे मिथिलांचल में बहुत बड़ा है, बड़ा एडवर्टाइज हो जाएगा हमारे हमारे मिथिलांचल में काफ़ी अच्छा है। हम रीजनल लैंग्वेज में काम कर रहे हैं। लेकिन आप मिलावे का तरीका इनकर यूनिक है, मिलावे का तरीका अलग है एकदम। क्या समझे विनोद, ऐसे ही बनाता है, सीख ले अपना दुकान खोल ले। बगैर BHU में नहीं पढ़ पे तोरा अगर नहीं भेलो पढ़ल, नहीं भेलो पढ़ल दुकाने खोल लिहे, लेकिन ई वीडियो पप्पो देखे छथुन, नहीं पढ़बे। पढ़ लेना जो कर रहा है। लाइए भैया, thank you. चल इहो तू ही पहले ट्राई कर। ठंडई बनारस के दोनों का अलग टेस्ट है भाई। बनारस में यह सब बेटर, ठंडई लस्सी वगैरह पीबू मस्त रहू। आप पान खेबै या घर जेबै? बनारस में thank you आ धन्यवाद नहीं चले छै। बनारस में महादेव, हर हर महादेव, सब एक घर के हर हर महादेव कहै छै। हम सब गाँव में आप शुरू करलहुँ हैं, सब दिना से महादेव सीधा पान। अच्छा या पान भैया मीठा पत्ता है क्या? मघई मीठा पान खिलाएगा हमको। तो ये बहुत बढ़िया सिस्टम है, सब चौकी पर बैस मीठा पान दो कर दीजिए भैया। कहते स्पेशल करा ले, स्पेशल ही खिलाइए। मघई पान हो गया ना, ये मघई पत्ता है, मघई पत्ता खा कऽ मघैया पान पाहुन जान के लै छी, बुझल है? हाँ, अरे मिथिलांचल में फेमस है, खा कऽ मघैया पान पाहुन जान के लै छी, वएह छै। देखियौ किछु तऽ नया हेतै लगबैके स्टाइलमे, देखै छियै। मिथिलांचलोके पान प्रसिद्ध छै, बनारसोके पान प्रसिद्ध छै, ताहिमे गदौलियाके जगह छै ने, ओतहिके गुलकंद सब चीज सेम पड़ि रहल छै। कंपेयर करै छै की डिफरेंस छै, की इहो ओतऽ भेटै छै, डिफरेंस कंपेयर करैके छै। ई नहि भेटैए, ई नहि भेटैए ओतऽ, इहो भेटै छै। ई मीठा सुपारी टाइप हेतन। भैया के अलग अलग टिफिन में अपन देखने छियै, 6टा टिफिन छै, ई तऽ कॉमन छै। चलू इहो भेट जायत ओतौ। हाँ, ई तऽ ओतौ भेट जायत, पास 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 पास। ई कनि अलग हेतै, नारियल इहो ओतौ भेट जायत। फेमस छै एहिठामका गदौलिया जगह, ताहि दुआरे पान खा रहल छी। बस इएह पान आलोको भैया लगबै छै मधुबनी में। इएह पान अहाँके पत्ता अलग छै, खाली 20 रुपैआमे भेटै। बनारस में बस कैश, ज़्यादा कैश ही चला क्या भैया? एक बार में पूरा खाना है। एक और खा के मेरे बड़ जगह रह के मुँह में। लऽ ले। एक गोला खाओ। तोहर मुँह भरि गेलौ? हमर आधे मुँहमे छै, आधामे बाजि रहल छै। पहिल बेर मघैया पान ट्राई केलहुँ हेँ। एकर मिठास अलग छै। की विकास बाबू, मिठास अलग छै? मिठास कहलक चिबाबै लए नहि, हम साइडमे राखि देलियै। हर मॉड जकाँ मीट है एकदम। हाँ, हम दूटा पानी वाला खा सकै छी। इनका भेलै एकोटा नहीं देखायल। भाई, हम तीन खा सकते हैं, तीन में नहीं बोलेंगे। दूटा दुनू कले में राखि लेबै। विकास बाबूके विदा कऽ कऽ आब निकलि गेलहुँ हेँ घर लेल।